नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद। केहन ठीक लगै छै? स्मार्ट लगै छै ने? हाँ, ये स्मार्ट लगै छै। देखी शर्ट और के कनन कनन कर लेलकै। चलू आब। हवा लगै छै, ठीक छै। तोरा ए, रुकू तऽ, केस कनि सीधा करू ने, ओहिनाहिए लोक करै छै। आब चलू। ठीक लगै छै ने? हाँ, आब नीक लगै। अरे बाप रे बाप, एकटा बात कहौ? की? एक बेर जे छै हम से अथी गेलियै, जेना दाढ़ी आर कटबै तकरा कथी कहै छी? सैलून ये। हाँ, सैलून गेलियै। से सैलून वाला हमरा कहै रे बाप रे, तोहर केस जे लगै छै देखैमे। केहन अजय देवगन जकाँ? हाँ, स्मार्ट स्मार्ट। सुनू ने। हाँ। पटना जेबै तऽ 6-7 दिनमे चलि एबै ने? हाँ ये, हम तऽ 6-7 दिनमे जायब, अहाँ 4-5 दिनमे चलि आयब ने। माँके कहलियै कि जे चाँदी और तू 6-7 दिन में हम 4-5 दिन में चलबा। सुनू ने, कथी ला तऽ चारि कहली कि जे माँके जे चाँदीके चूड़ी बना देला, ताहि खातिर कनि आब पटियाल पड़तै ने। ये तऽ अहाँ 4-5 दिनमे चलि आयब, हम 6-7 दिनमे आयब। नहीं, हमरा बुता नहीं हेतौ। कथी ला नहि हैत ये? चलि आयब ने, फेर घरमे जो तऽ गाय माल बकरी छकरी छै, से के देखतै? हाँ, हम गाय माल बकरी छकरी देखिया, तू तऽ ले राम मौज करैत रह। मौज हम कहाँ करबै? हम 6-7 दिनमे चलि आयब, 2 नहीं, दिन हम तऽ बात नहीं रहतै। जब अहाँ नहीं एबै, हम तब नहीं आब। हमरा खाइ लए के देते बना कऽ? माँ ओतऽ हैत ने, माँ हेतै ने, ओ जायत ने खिएला, तऽ हमही आब नहि छी तऽ नहि देत माँ खाय देतै, लेकिन टाइम टेबुल होइ छै ने। टाइम टेबुल आब से माँ सम्हारि लेतै। हैया अहाँ चलि एबै ने 4-5 दिनमे। बाप रे बा, ये की भेल? झगड़ा लागि गेलै। ओ वाह, आब कतऽ झगड़ा फिरबै? अहूँ जे छियै ने, हे घरमे टॉयलेट केल नहि भेल ये? घरमे टॉयलेट छलै तऽ आब एतऽ एलै, आब रास्ता पेड़ामे कतऽ जेबै? आ घरमे टॉयलेट छै तऽ घरेमे जरूरी छै? झाड़ा लगिए जाइ छै लोकके। तऽ आब बाटो, आब रास्ता कतऽ जेबै अहाँ? कतऽ जेबै आब? बर्दाश्त नहि कयल जाइ छै, मुँह कऽ लेगी कोनो उपाय। हे ये, अहूँ जे छै ने ओसारने पसारने आबै छियै आ कतौ रास्ता तस्ता कतौ। हे झाड़ा पिसाब तोरा अल्लाह पूजो, घरमे बैठल रही तबो लागि जाइ छै। अहूँ जे छै ने, चलू ने, देखै छी कोने जे आब कोने जेबै ये। कतौ एहि सबमे टॉयलेटो टॉयलेटो छ, ओना जेबै? भाये, अहाँ तऽ की कहब, अपशगुन अहाँ ने तऽ जतऽ जाइ छै ततऽ अपशगुन लगले रहै छै। झाड़ा लागि गेलै तऽ शगुन भए गेलै? कतऽ आब कतऽ जेबै एना, कहू तऽ? जोगाड़ कोनो लगा ना। हे, ई आर दने चलि जाउ तऽ ई खेतमे हम एतऽ खड़ा भए कऽ ताकै छी, लोक सबके नहि आबै देखैत छै। रही कोनो सँ कोइ आबै। कनि आउ ने। हँ, आबै छी। चप्पल एतै रह दू। रहै दियौ, जाउ अहाँ। यो खोलि लेबै। हे, ओकरा लेने जाउ ने, ओकरा कतऽ खोलि कऽ राखबै? पहिरना रहू ने। हाँ, देखैत रहू ने। रहै छी, देखै छी लोक। यहाँ जाउ, कोनो लोक चलि आयत तऽ की करियै? हे भगवान, रस्तो पेड़ा कुछो से कुछो भए जाइ छै। के एना करै छै? एकर के करू छै? हमरा खेत तऽ खालिए छै आ तैयो पानि काटि कऽ बहा दै छै। पता नहि कोन मरम से हमरा से नहि छै, नहि तऽ सब धान मरि गेलै पानिके चलते। ताहिके बाद एते खाद देलियै, ओते सब खड़ा रहू ये। हँ ये, तै खड़ा छियै। ए, के छियै? ए ए, खुशीलाल, देख देख, के छियै? तऽ अरे पकै छै। ए देख देख, एतऽ अरे अरे पकै छै, धाने आर पकै छै। ए, कनियोटा विचार नहि होइ छौ? ए, कथी भेलौ? एते मेहनत से धान लगन छै, तोरे हगेल राखने छियै ई। ए, आँय, कनियोटा विचार नाम के चीज छौ? ए, तऽ हगै छै तऽ। ओ, तोड़ के देख देख देख। घिना देने छै। घिना देने भरि के। केना के घास में केना के जन सब कमबै ला, केना के धान काटबै से उठ जेतै, से कह दे। ए, कतऽ घर छ? है छी। है छी? हँ। इएह खेत में रह गेलै। ए, जाइ छी, ससुराल जाइ छी। ससुराल जाइ छी, तकर ठिका लेने छियौ? ठिकाना नहि तऽ तोरा की भेलौ हो? एहिठाम तू झड़ा फिरलह? एहिमे जन केना कमेतै? अरे पानि आर एतै, सुगा मेना आर एतै, खा लेतै ना। तोरे खातिर बैठल छै पानि ने। बराबर रुको ना, रुको। कनिया ये कथी कनिया ए कथी? अरे सबटा हे कि सबटा चलि जेतै, हमरे धान में जेतै एतऽ से सबटा। आ भोरे हम जलखैयो ने खेलियै या धान अरे, की भेलै? ए खेत में भाईजी रुकू रुकू, सुनू भाई, नमस्कार। सुनू कथी कथी के नमस्कार कथी? खेत में खा दे ना। घिना के की कथी केलक? खा देतै? जब ओना खाद हे के रहतियै ने तऽ सब प्राणी मिल के खेत में खाद लगेतियै गे। भोरे जे घर में जलखै ने खेलियै यार पर झाड़ा फिर फिर घिना देने रहे, वही पहरा में हम छियै। भाईजी सुनू ना। और कहियो आबै छै झाड़ा फिरा? ए हमरा आर के रास्ता है फर्स्ट बेर एलियै नी। कथी सुनू फर्स्ट ना, बेर एलियै? आब की करबै, जाइ छियै नैहरा जाइ छियै, आ हमरा की था, आब इहो सब चीज रोकै वाला छियै? नहि छै रोकै वाला तऽ ओ के की करबै ओहिठाम? के एतै आब ओ जन के एतै ओहिठाम कमबै लए? ए तऽ आबै छै सोसलार से काटि के फेंक देबो। अखनिये फेंक के सोसलार से आबै अखनी छै। कोदारि भाईजी, छै। नहि गलती कोदारि नहि भए जाके मारि दे ओकरा झाँपिया से हाँ। नहि हेतौ गे। सुनू ना, गलती भए ए गेलै, माफी गलती चाहै छी। गलती सही के बात नहि छै। सुन, ओते मेहनत से धान लगेने छियै, ई लोगे के हगे द्वारा धान लगेने छियै ते। ए तऽ फिर एमे के धान लगबै? जुलुम बात करै छै यार। फिर ने तोरे खातिर राखने रहियै लगा हमरा आर के। के खेत में एक दिशान से लाइन लगा के झड़ा फिर ले जे लोग देखि जोन तोरा आर के खेत में लगबै तऽ तो लाइन, हमरा आर के लाइन नहि लागै छै एने। आब की करबै, भए गेलै ने। रास्ता पेरा की था छलै कि जनक हेबे करतै, था रहती तऽ ओहन करके एतियै ना। हमरा तऽ अखनी तामस से की मन में भए रहल यऽ ने, की कहबी यार पर जे झाड़ा फिर देलकै यऽ। नहि तमसाबू ने, आब छोड़ि दियौ, बहुते गलती भए जोर गेलै लागि ने, गेल रहै, कहि की रहल अरे छी जोर ने। लागि गेल रहै ने, हेक लेलियै ने, जाउ ओकरा किछु मारि दैके छै बौआ। ए तब बिसरतै दोसर दिन से। कोनो तोरा अंगना में हगलियै? अंगना के बात नहि छै, एक बात छै। ई तोहर खेत छौ। नहि छियै, कखनो घर सब खाली कतऽ किछु कहाँ हमरा आबि के गेला झाड़ा फिर हमरा खेत में? कहै छै घर कतौ आ धर कतौ। उनटैले से न तोरा दोनो दोनो झाँप नहि रह एने, सुनू छोड़ि देबै, गन्दा ती करलकै ये ने, कहियो ने मारि दए के झाँपि देतै गे। गलती भेलै भाई। नहि हेतै गलती, गलती सलती से नहि हेतै गे। छोड़ि दियौ ने, आब नहि हेतै एहन गलती। ओ नहि हेतै गे, जा कहाँ झाँपि आबू, जो हँ, ओ नहि जेतै, अहाँ जाउ। जो अहीं झाँपू। घरवाला छी ने, जाउ। सुनू ना। ए, नहि नहि विश्वास ये तऽ हम कागज कए दै छी, हमर ससुराल से आयत, हम काटि के फेंक देब। ताबा ओ पड़ल रहतै गोठना तोरा खातिर। एतै ने कुत्ता आर खा कथी लेतै ले ना। कुत्ता? कुत्ता तोरे तब खातिर ई जाके बैठल छै। हकि देलकै जे कुत्ता आतै खा जेतै ताहि खातिर। हँ गलती मान लिअ ना। हँ तऽ मानै छियै, तब छोड़ि ई दियौ ने। पंचायती नहि भए रहल छै, गलती मानि लिअ, हगलकै तऽ जा ओकरा झाँपि जल्दी जाउ। झाँपू। हे, छोड़ि दियौ ने, आब जाइ छियै ने, कथी लए आब? ए एहन नीक ए शुभ दिन कथी खराब टांग केना पकड़ के करै कहे पड़त, छियै? गोड़ लागि के कहे पड़त, एक तऽ चोरी आ ऊपर से सीना जोरी। नहि कहै पड़त, अरे हमरा तऽ गलती मानै मान छियै लिअ ने। ना। गलती मानि कथी हेतै? हमहूँ जाइ छियौ तोरा अंगना मे हेक देबौ आ कहबै गलती भेलै तऽ हेतै? अच्छा गलती मानलकै तऽ देखने छियै हमर अंगना? देखने अरे- छियै हमर अंगना। ए, हीरो पानि नहि देखा तोरा से ना। ठीके तऽ कहै छौ। छोड़ि दियौ ने, आब की ठीके ठीके कहै छियै आब एहन- ठीके छै, हेक देलक तकरा नहि ने मारलियै तारलियै? नहि। कहियो ने धोपि देतै आ चल जाइत रहतै, भए गेलै। अरे धोइब देबै, आबै छै कहै कथी छै। नीक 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 मुस्की नीक मुस्की ठीक नहि छियै छौ। मुँह से समार, मुँह से बात करूगी। मुँह से हाथ नहि बात उठाबू ने, हाथ कथी ला उठाइ छी? हे, छोड़ि दियौ ने। धोप। देखू। धोप ने, धोप धोप ना। ये छोड़ दियौ ने, ये धोप सब- धोप धोप लो, धोपऽ पड़तौ तऽ गल ऐसा नहि ने फिर भी झगड़ा कहियो। कहै छियै नहि तऽ कहियो ना। कहियो ना। कान पकड़। नहि करतै ये, ओ- नहि नहि नहि, कान पकड़। तऽ लोक के इज्जत नहि छै। ई पैसा के देखै छौ? तोहर बहुरिये ना देखै छौ, हम ही कान पकड़ ने तू तब बुझबो तू ऐसे नहीं झगड़ा फिर। से बुझै छी। नहि, ये छोड़ दियौ एकरा ने। पहिले से आदत लागल छै की कहै छै बाहर में लेट्रिन करे ऐसा खेत में जे झगड़ा फिर तऽ बुझिया केना है। नहि हेतै आब। तोरे खेत में आबै छै सजना झड़ा फिरै ला। तू गलती कहियो मान लेलही कथी तें हेतै? छोड़ि देलियौ ना तखनी। भाग तऽ 5 कट्ठा 10 कट्ठा खेत हेतौ। ए, ई हमरा आर के कते 10 कट्ठा खेत छ? देखलियै केना लोग भेलै? तऽ कहैत रही देखैत रहै लए तऽ। कहियो हम तऽ एतऽ खड़ा भए कऽ देखैत रहियै, आ की पता खेतमे ने लोक छै, तऽ अहाँके नहि देखैला लोक छै कि नहि छै खेतमे? कतऽ से लेले लोक सब ये? नान गेलियै घर में जे छै ने, हँ घर में ककर मुंह देख लेलियै गड़बड़ैये। ए घर में चलो तऽ कोई और नहीं ने देखलक है? नहि नहि देखलकै, चलू पहिरो के तऽ बचलियै। चप्पल छूटि गेलै, कते नीक चप्पल रे। हे अहूँ केहन छै, ओहन ओहन कएटा चप्पल हेतै? चलू ने, बाप रे चप्पल तो ओहिना चप्पल। रहि जो, एक बरिस फीता नहीं टूटती। चलू ने, फेरो कीन लेब चप्पल। ये अहाँ तऽ छियै ने, मारतियै नीक लगतियै ओहिठिना। हँ आबै छै घर से पहिले कलान चेक कर लै छियै, दिशा पिसाब देखै छियै, हाय वाला रहै छै तऽ घरेमे कलान करि लै छियै। ए, कखनो लागि जाइ छै, कखनो लागि जाइ छै। एना अखनी जे मारतियै तऽ अखनी की हेतियै? मारतियै ओकरा, बाबू से हम भेंट करा देतियै, कम पावर के लोग नहीं छै हम। हँ देखलियै ने केना बिल्ला जोका सुति गेल छलियै। की लाज होइ छै हमरा, मना कर बजी। चलू। रास्तामे जे छै ने की भेल? आ शगुन भए गेलै। चलू घुरि जाउ, नहि जेबै आइ, काल्हि जेबै। अहाँ नहि जेबै ने? जाउ, अहाँ नहि जाउ, हम जाइ छी, बुझलियै कि नहि? जाउ, अहाँ नहि जाउ। सुनू ने। की भेल? एकरा तते लहरा जाय पर छै ने मन। आ चप्पल हम कतऽ लेबै? चलू ने, ओनाही कीन लेबै। ये चलू। चल।